नमस्कार, हम ब्रजेंद्र नाथ झा मिथिला मिररके चुनावी यात्राके दौरान आइ पहुँचल छलहुँ हेँ राजनगर विधानसभा क्षेत्रके रामपट्टीमे। रामपट्टीमे आइ प्रोग्राम छलैए, कार्यक्रम छलैए। बीजेपीके दिग्गज नेता, बीजेपीके राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहबके और I T मंत्री भारत सरकार रविशंकर प्रसाद जीके। बहुत लोक एतऽ आयल छलाह हे, युवा आयल छलाह हे, माय बहिन आयल छलीह हे आओर बहुत भीड़ छलैए, संख्या बहुतायतमे छलैए। लेकिन जे बीचमे एतऽ बहुत किछु कहला, रविशंकर प्रसाद कहला जे हम चीनी मिल खोलबायब, आयब तऽ चीनी मिलके चलबायब, हम युवाके नौकरी देबै, हम ई करब, बहुत सारा वादा कऽ कऽ गेला हे, बहुत अपन काज गिना कऽ गेला। लेकिन एहि दौरान जे युवा किछु एतऽ आयल रहथि हुनकामे कहीं ने कहीं रोजगारके लऽ कऽ आक्रोश सेहो छै। हुनकर कहब छनि जे सब किछु बड़ बढ़िआँ, सबटा चीज नीक लगै छै, लेकिन अगर नीक नहि लगतै ओकरा बिना जाहिके लेल युवा एतऽ एस एस सी आओर विभिन्न तरहके जे छै exam, S S C G G D 2018 all medical F I T candidate join to seat I N C R increase कहि रहल छथिन जे एकर जे छै से एकरा बढ़ावा देबाक चाही। बहुत सारा बैनर छनि, युवा कहि रहल छथि, विद्यार्थी कहि रहल छथि जे हिनकर जे मांग अछि ओकरा सरकार सेहो सुनथि आओर सरकार जे छै से की कहथि। चलू हुनके जुबानी सुनै छी, ओ आखिर की मांग रखऽ चाहै छथिन भारत सरकारके केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसादसँ, एतुका जनप्रतिनिधि जे चुनेता, जे उम्मीदवार छथि या एन डी ए सरकारके तरफसँ ई अपन समस्या रखथिन। चलू सुनबै छी। नमस्कार सर। की नाम है अहाँके? उमेश कुमार महतो। सर अपने हमरा आरके जे आवाज अछि उठा रहल छी ओहिके लेल धन्यवाद। सर हम S S C G D candidate छी। 2018मे S S C G D के बहाली एलै, जाहिमे कि 60,000 सीट अभी वर्तमानमे छै। सर हम लोग रिटर्न, इसके बाद दौड़, मेडिकल क्वालिफाई कर चुके हैं। सर 3 साल बहाली के 3 साल आ गए हो गया है। सर बहाली 3 साल होने के उपरांत भी अभी तक हम लोग का ज्वाइनिंग नहीं हुआ है। सर सर अभी 60,000 सीट है, इसमें 95,000 मेडिकल क्वालिफाई कैंडिडेट हैं। सर हम लोग का रिक्वेस्ट है कि ऑल मेडिकल कैंडिडेट जितने भी कैंडिडेट हैं उसको जल्द से जल्द ज्वाइनिंग दिया जाए और सीट जो 60,000 है उसको 95,000 किया जाए। सर बस हम 25,000 एकर मांग छनि जे जी डी मे जे छै जे बहाली छै 2018 के छलैए, प्रपत्र छलैए, जाहिमे ईसब फॉर्म भरला आओर फॉर्म भरलाके फॉर्म भरलाके बाद जे छै से हिनकर सबके एग्जाम फाइनली रूपसँ नहि भेलनि हेँ, फाइनली रूपसँ हिनकर सेलेक्शन नहि भेलनि हेँ, हिनकर एग्जामके ड्यूरेशन बढ़ल जा रहल छनि। तऽ ओहि समयमे 3 साल भऽ गेलै, ओहि समयमे 60,000 रहै रिक्रूटमेंट, आब हिनकर सबके मांग छनि जे ओकरा बढ़ायल जाय। ईसब बहुत गृहमंत्री कहल छै, गृहमंत्री कहल गेल छै कि 1.5 लाख सीट खाली छै और 3 साल के दौरान बहुत स्टूडेंट के एज एक्सपायर हो गेल छै। एहि वक्त स्टूडेंट आब की करतै, ओकरा लेल कोई रास्ता नहि छै, सब बेरोजगार छै। सीट तऽ बहुत खाली छै और वैकेंसी 60,000 छै, लेकिन पूरा स्टूडेंट के सारा प्रतिक्रिया होइत होइत 3 साल लागि चुकल छै आ सबके एजो खत्म भऽ रहल छै। चलू एकटा बात कहि रहल छी जे सरकार अपन मैनिफेस्टोमे वादो केलकैए जेकि हम जे छै प्रतिवर्ष 18-19 लाख के जे छै से रोजगार देब। तऽ आब अहाँ सबके की भरोसा नहि भऽ रहल अइ जे नहि सरकार जे छै से आश्वस्त कऽ रहल अइ हमरा, तऽ हमरा भरोसा करक चाही? सर भरोसा एहि लए नहि भऽ रहल छै कि एज सबके खत्म भऽ रहल छै। हाँ से अभी 60,000 पहिने 3 साल पहिने कहने छलै। एक मिनट रोकब। चाची की कहै छियै अहाँ, की कहबै? छोटका लोक के बाल बच्चा नौकरी चाकरी नहि दै है सरकार, आ बैठल छै बे घर में पढ़ि पढ़ि कऽ I A B A N C C कऽ कऽ सब चीज हेबे घर में बैसल छै आ फिफियार घुरै छै, लेबर में खटै छै, लेबर में खटै छै पढ़ल लिखल लड़का आ से सब सरकार। अच्छा अच्छा चाची एकटा बात कहू, अहूँके बच्चा आयल है बाहरसँ? बाहरसँ एहि लॉकडाउनमे अहूँके बच्चा आयल है? लॉकडाउन से पहिले आयल रहे फगुए में। की एतऽ काज करै छथि? नहि, बैठल छै ओहि दिनसँ लॉकडाउन। किया बैसल छथि? बैसल ये बेको के ओतऽ से बम्बई से आयल तऽ बैठले हालत। कथी के काज करै छलाह बम्बई मे? बम्बई में से लड़का लड़की जे कंप्यूटर चलबै छै, ओही में बम्बई में कंप्यूटर चलबै छलै ओहि कतऽ ऑफिस घर मे, है अहाँके? ऑफिस मे। घर कतऽ? रामपट्टी मैनाथपुर पंचायत। आ हमरा आरके मुखिया जी छथिन हरि मुखिया हमर। के आयल रहथिन से बुझल है? एखन के आयल रहथिन, के आयल रहथिन? मोदी जी का, नीतीश जी का छलखिन आ सबटा अथी सब। ई रहथिन चमचा बीजेपी के सब राष्ट्रीय दलाल। अध्यक्ष जे पी नड्डा और IT मंत्री छथिन केंद्र में रविशंकर प्रसाद, पटने के रहे वाला छथिन, अपने बिहारिये छथिन, ठीक छै? हुनका से कोनो की कहब छै अछि अहाँके? हमर बेटा विकलांग छै, एकदम निछक विकलांग, अथी एकदम अहाँ आरके एज पर भऽ गेलै आ से 4 साल भऽ गेला आ पेंशन नहि दैया, बंद कऽ देलक सरकार। कतऽ कतऽ कागज आर फेकलियै, कतऽ कतऽ नहि केलियै। मुखिया जी 3 महीना पर पासबुक घुरा कऽ दऽ गेला, काम नहि करा देलखिन। चलू, समस्या तऽ बहुत छै। समस्या हिनकर कहब छनि जे बेटा आयल आइ साल भरिसँ अइ, ओहि साल भरिमे एकरा जॉब नहि भेटलै। हैया ई जे छै से एहिठाम हमर स्टूडेंट बंधु छथि। फाइनली हिनकासँ एकटा आओर लेबऽ चाहब प्रतिक्रिया, छोट छिन प्रतिक्रिया दियौ। सर, हम लोग sir, S S C G D medical fit जितने भी कैंडिडेट हैं, लमसम 85,000 के है, लमसम में वो कैंडिडेट फिट है, जो कि सरकारी के रिक्त पद 1,10,000 है। इस जितने भी मेडिकल फिट हैं उनको मेरिट बनाया जाए, सरकार से यह निवेदन है। युवा सबके मांग छनि रोजगार और वाजिब मांग छनि, किएकि केओ अगर पढ़ै लिखै छै तऽ ई रहै छै जे हमरा आगू आबि कऽ रोजगार भेटय और ओहि रोजगारसँ हम अपन परिवार, बूढ़ माय बापके देखभाल करी। ई मांग जायज छै। तैँ एतऽ आयल भारत सरकारके जे केंद्रीय मंत्री रहथिन, IT मंत्री जे छथिन जे रविशंकर प्रसाद और राष्ट्रीय अध्यक्ष बीजेपी के जे छथिन, सङ्गहि एहिठामके जे प्रतिनिधि जे ठाढ़ भऽ रहल छथि, जे उम्मीदवार छथि, हुनको एहि युवाके भविष्यके देखैत हिनकर बात पर सेहो गंभीरतासँ सोचक चाही। सहयोगी राजीव चौधरी संग ब्रजेंद्र नाथ झा, रामपट्टी, राजनगर विधानसभा, मधुबनी।